देखी ना गाड़िए बिगड़ गेलै केना हेतै आब। आ तू जे उतर के जेबही त कथी सोचते लड़का वाला सब केहन गरीब के आदमी है ई गाड़ी बिगाड़ के भंगठरा गाड़ी लगेले। तू बैठले रह बुझली बैठले रह। हां हां बैठले छी हम लोग के देखा दै छी के चेहरे के लिखे का हेतै। आ देखी ना पेट्रोल देखी पेट्रोल ई छोड़वा एगो छोड़वा है घर में ते पेट्रोल के सटाई पानी भर के राख देनी इहा बुझा गाड़ी में धऽ देलकै तब एना भऽ गेलै। ले फेंक देगा चल बैठे रह। ले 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 केना 20 रुपया के पानी ये यहाँ से बुझा लगा यहाँ यहाँ छियो मेजबान सब त नीक लेगा से घरबारी मेजबान अपना रुचि ठीक है ठीक है आबा दे आबा दे निकलबो न करे लिए पानी पीती पानी पीती। ए मेजबान राख राख पानी त 6 महीना से नहीं पीने छियै तते गर्मी बढ़ गेलै कोन नहीं बात त सही में छै बात है। एना सुन ना डोल देख के तलाई जो टॉयलेट टॉयलेट से उठा के लाम न जना। ए चुप रह तू नहीं बुझे देख जी मेजबान कते माने है सीधे डोल लगे आओ उतर बैसु बैसु बैस का ले पानी बैस का बैस का बैठून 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 बैठीन अपना हो आल जाओ अपना हो आल जाओ। ठीक है ठीक है कोनो बात नहीं बैसल जाओ बैसल जाओ ठीक है टुटले मुरा में बैसल जाओ ना। नहीं मुरा तो बहुत बढ़िया है मैनेज कर लेबै। देखै छी मेजबान पहिलका जमाना अखन के जमाना कते बदल गेलै पहिले हैं सुनू ना रे सरलहबा रे सरलहबा सियो और लगाया त एने सुन ना कहीं न सरलहबा त लगा सियो कोनो हम कुछो नहीं खेबै। सरलहबा सियो मांगबै छी आय यो हमर बेटा के नाम है सरलहबा सियो हम सरलहबा नहीं मांगेली गा ओकर बेटा के नाम है सरलहबा नाम के नाम अरे फुटलहबा रे आई बुलबा भोले भोले हमला उसा के कथि हां कथि कहै छ रे फुटलहा रे गिलास में चाह लगाया त ए ए फुटला गिलास में चाह मांगबै छी तो यो हमर बेटा के नाम है फुटलबा के ले चौकै छी हां कथि कहै छ रे चाय लगाया ले उसा लहबा नहीं हो हां से भोला भोला पुला दूध पी लेलको। अरे तोरी भाला में तोर भैया सरलहबा रे हां यो हमर बेटा के नाम है सरलहबा फुटलहबा गणघीसा तोरी भाला में नहीं सरलहबा त फुटलहबा है केना के नाम है लुलबा एना नाम रखते लोग का असर लगते पंडित जी से रखाल नाम है। हां पंडित जी ठीक है नासा में जाके हमरा सब अमेरिका में वो अनुसंधान का नाम रखेने छिए कहलकै ई नाम सब धरबी त जमा दियन तो तोहर वैज्ञानिक बनतो। नाम तो सुने लेली आप लोग लेकिन अखन जमा कुत्ता व्यापारी भ गेल है। हां बढ़िया सुन की बुझलिए बात यो बड़ नाम सुन ले कहीं लड़का के बाहर निकालू ना। अरे मैं कत्ता चल गेलै छौरा हो पाओ कहाँ है कुर्सी के कर में ए आके थाने चल देखे ला वैसे है ओ लड़का हमर बड़ है छुछुन्नर यो। हां केना बहुत गड़बड़ पड़ जाओ यो छुछुन्नर ना कहली देखने से पता चल दो देखेला तो अपने से लिए हम कहले नहीं खेते तो ए बोला जल्दी बोला ना हमरा सब के ले हैया हैया लड़का रे कत्ता चल गेला चले गो नहीं वो ना नहीं कहना बियाह होने हताऊ क्या क्या रे एक से एक आवाज लड़की तो छोड़ के भाग गेलो। रे रे सम्हार ना करो हमरा पूछे नहीं सम्हार तोरा बैठा करो भला दहेज में ना चले छा दहेज में बढ़िया माल पूजी आवे वाला है कुर्सी पे बैठ ओता बैठ आइए नहीं रे ई उंगली चोसै छै ई अथी लगे न त कुछ समझ में नहीं आवे छै। ए ए के है के है ई के छी लड़का है इहा छी लड़का। हां ई उंगली के चोसैया ई अहाँ के छलै कथी कहै छै डॉक्टर है बुझलियै। हां डॉक्टर छलै ई अहाँ के औरी के चोभे के बता दे कि कते डिग्री बुखार है। ई डॉक्टर है डॉक्टर हैं पाल क्या पागल से पार लगे देखे में ए नाम पूछियो ना बैठ ना बैठ ना हम नाम पूछ नाम पूछबै ने। हां देखिए लड़का बैठ ना हम कहै छी उर्दू में नाम कहै छै। हां what is your name आ तीन भांग जुआयो what अथी बजै ये सुना खबर बाही आयो ई कथी कह रहल छै। हां कि हमरा दूटा नाम है बुझलियै कोन नाम कहियै आयो त अकर भाषा अहाँ मात्रे बुझै छियै। हां आ बियाह शादी त केना है बेजोर किस्म के इंग्लिश बजे है बेजोर। हां डोनाल्ड ट्रम्प हां जैक जून हां चैंग पिंग हाँ। ई मात्र एकरा सब के एकर भाषा बुझे है एकरा और ला जाके हम जो बियाह ई जे जहिया पढ़ै छै। हां डोनाल्ड ट्रम्प जे स्कूल में पढ़े। हां वही स्कूल के टॉयलेट सफा करे वाला हां डॉक्टर यहाँ चले डॉक्टर। हां टॉयलेट सफा करे वाला हैं लड़का त कम होई से बेसी अगर बहुत पागल बुझाय हमरा बेजोर इंग्लिश ई कत पागल खाना में तो आइन दिला जे डिक्शनरी में हमरा तू कमना छल निके छै कहि जे हमर बेटा वोट निकाले है विश्व के कोनो डिक्शनरी में नहीं भेटल। बता खानदान में हमरा नहीं कुटमैती करे के भाई सुन कने और पूछ लिया इंग्लिश में पूछो। हम अपने नहीं माल वाला रिश्ते हां हम अपने पागल भजा भी इंग्लिश सुनाता। बैठू बैठू नहीं पागल है हैं डिक्शनरी में भेटे वाला वर्ड सब नहीं कहती। चाइना में नहीं इंग्लिश बोल रहे क्या बोल रहे हैं पूछियो ना कुछ। हां और अगर बात नहीं कोई पूछे तो खाली पूछते हमरा कुछ समझ में नहीं आवे इसको क्या ना पूछो ना मत रे। हां आमने से सांग बाप रे बाप कहलिए कथि कहै छै भात खाइए कहै छै रे अरुला रे ए कथि अरुला रे भात दाल तरकारी लगा यार ए अरुला भात खिएबा तू हमरा रे हमर बेटा का नाम अरुला ए ले ले बोल ए पापा दिस वन हाथ है हम नहीं खेबो अरुला नहीं है ठीक है नहीं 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 खेबो बेटा के नाम अरुला हां के ले तो बाल्टी में रख यो यो सेवन नो सादिंग यो यो अरबिया छिंग यो अनि सुनु सुनु अहाँ के लड़का ले जापान में एगो लड़की बहुत बढ़िया छै बुझलियै ओकरे जे सेट खात ओ एहने हिंदी इंग्लिश आ नेपाली मिक्स करके बजै बुझलियै ने। हां तऽ ओकरे ल हम पठा देब काल्हि फोन बुझलियै कि नहीं घर देखी तब हमरा सब कहीं जाइ छी कनी माफ करू हमरा सब जाइ छी जाइ छी ले नहीं रहे के छै पाहुन पाहुन पाहुन।